आइ नया साल छी रे अच्छा बा सबके फोन करियो। हाँ हेलो बोल। हेलो टिंकल रे, happy new year, happy new year, happy new रे बेटी चो छिना ने तोरा पता न छै हेबे नया साल छिकै। कम से जल्दी आ तोरी पियो। ए झट नया साल हमरो बाप के जे पानी पटबै ले खेतवा में नहीं कोनो कोन बेटी चोद नया साल नया साल बोले छै। राख फोन। हौ बेटी चोद यो ने मुर्गा भातक जुगाड़ छै म ओ एते ओहिमे समझल है ने जल्दी आओ। मुर्गा भात के जुगाड़ छौ की रे? आबै छु आबै छु रुक। हाँ आबे ना टिंकल। हाँ अभी गेलियो। नया साल मुबारक। नया साल मुबारक हो भाई। हो बहन चो की बोलती सपनो देखलो छो, सपनो देखलो तब याद एलो छो हमरा। अच्छा वो के लिए नया साल। नया साल न छिकै? तब? जो नहीं छी। चल जल्दी कपड़ा उपड़ा पहिन के मार्केट जेबै। चल ना। पाछे चलते आइ। हाँ। जल्दी एने साँझ पड़ै छै तऽ बहन कोसियो टपल पड़ै ओ छै। मुर्गा लेबै लेबै हयो लेबै। हाँ लेबै ठीक छै, हाँ। चल, चल, चल। अरे के ले करना के ले करना? अरे कुछ नहीं होलो छै नया साल मुबारक रे। पहिने कोई नया साल मुबारक दै छै रे। और बेटी चोर नंटा। बढ़िया से बन। की हाल छै धनंजय रा? एकदम मस्त जाग। नया साल मुबारक। मुबारक मुबारक। नया साल मुबारक करन। नया साल मुबारक। देखी ले सब आबि गेलो छ। हाँ। त आ नया साल के एकदम थई छ। हाँ। त हमरो ठीक छ मुर्गा उर्गा बना के ना ना अपनो सब मुर्गे मुर्गे बना मुर्गे बढ़िया। ओ खस्सी बनल धरा। ए, खस्सी सब बना पैसा लागे छै। सब पैसा लगे छै ढेरो टका लगते। मुर्गा बनते सब आराम से खेबे पीबे। हां मुर्गा बनन धोय हो बना दे। है। साथ साथ आबि ते पौआ तो बाबू हो सब। त ठीके छै तो सब नबका कपड़ा सब पहिन के आ जल्दी बाजार सब चलबे ठीक छ। हां हम सब जाय की करबो तो एहन चली जो तो टिंकल। अच्छा ठीक है मीटिंग वाला चले तो ठीक है चलो कपड़ा सब पहिन के आबि जल्दी लेके नहीं ठीक छै। जाइ छी जल्दी बना के कपड़ा उपड़ा पहिन के बाजार रोज जाना छ। मम्मी गे कपड़ा कहाँ छै? हमरा कपड़ा दे पिन्हबै। तो लाई ला जे कपड़ा मांगि रहलो छ। नहेलियै गे? अखनी ला देला। नहा लेलियै, बोल कपड़ा कहाँ छै? कपड़ा एगो धरलो छै। कोन कपड़ा पिन्हियै कोन कपड़ा? लोक राय पिन्हि लै छियै। ठीके छै। चल फटाफट छोड़वा सब बाजार जेते पैसा देबे। केट कानून ना छ तोरा। ठीके छै तो सब आबि गेला। हाँ। ले पैसा उसा चंदा उंदा। ले पैसा ले ना हमरो तो बतो। दे पैसा ले ना। 100 का देलको विवेकानंद तेरा नाम बतो दे। दै छो। अरे तोरे के यहाँ रख लरिए रे। हां तोरा गिरी गेलो। अतनी गो पैसा से की हेतौ करन? अरे तेल सब दए देबो चावल सब दए देबो मसाला सब दए देबो रे लौड़ा लहसुन दए देबो। मसाला देबे के मतलब हम लौड़ा लहसुन के बात कहाँ ले रहे। लौड़ा लहसुन हम नहीं लेबे भाई आरो। अच्छा तेले सब दए देबो मसाले सब दए देबो। चल ठीक छै। ये दए देलको पैसा अतनो राखि लै छी बेग। राखि ले। चल टिंगल तो पैसा निकाल देबे। हमरा पैसा उसा नहीं छौ। हाँ। खेल मत खिले मत खिला दे नहीं त हमरा बाप के पानी पटबै ले हम जाइ छी। देखी ले पानी उनी पटवा तो जाना भाई खाना छो बोल नहीं तो कोई बात नहीं देखी छो। आज एक नहीं आदमी तेरा हाथ चावल और रस खिलाय देबे। एकदम सही बोल। हां चावल रस खिलाय बर्तन उर्तन सब मलवाइल बेक रही छ। हां बर्तन सब बेक धरवाइल बे। अरे सब बैच पैसा सब लाइए बैच लाइए रहे ना, अपनो तो निकाल उधर के पैसा। का दै छै। ले ना मुंह निकाले छी पैसा छो ना रे। तहु कैमरा से बात की। हां रुक रुक ना रख बात नहीं बाप ने देले छै पैसा रे। अरे देख ले मुंह 100 टका देलियो बैग लो 200 टका आ मुर्गा जाय छो तो हमर टिंकल औनी लुआबे। तो टिंकल जो औनी ले। चल तो टिंकल औनी ले। हम सब चूल्हो सब बिना बनेबो। चूल्हो सब तो सब सब व्यवस्था के राखे हम टिंकल आबे छो बाजार। जल्दी आइए बाजार से। ठीक छै ठीक छै चल तो बाजार जाइए मुर्गा आइत आय मजा आइत चलते मीठा चावल। कोसी आबि ले कोसी टप चल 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 कोसी टपबे चल। हां। चल जूता आता खोल ना देखै की हमरा छै। जूता उता नहीं खोलबो, मोजा उजा लाइ जे मत चल त मजा चुगो। सारा कथी ले जेबो कपारो पर में? कना पर, कना पर। ठीक छै, रुके, चल चप्पल पकड़ बैठ। तोरा बहिन जो ठंडा लगै छौ पानी रा। भैया बढ़िया से ला चाहियो। बोल आबे, बोल नुनू, तो गिरा दियो पानी में। ना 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 ना। गिरा दियो। ना। जल्दी पप्पा कहीं। बाप के बाप। पप्पा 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 कहीं। बाप के बाप। पप्पा कहीं। पप्पा। ई बहिन जो खतरा नहीं मरी बुढ़ी जबो। हेनु बोल, गिरा दियो। ना ना। गिरा दियो, गिरा दियो। पापा कहीं। बाबा। बाबू बाबू देखना बंजो कते बड़ो कष्ट अपना। चल उतर अब। अने गिरबे। उतर, चल चप्पल दे, राख यहाँ चप्पल, यहाँ रखने यहाँ। अच्छा से। गंदा लगले। दियो, पोछी दियो। भाईजी, कैसा मुर्गा चलै छौ? मुर्गा चलै नहि छै, काटलो छै। भाईजी, हमरो कहैके मतलब उ नहि छै। कहै छौ मुर्गा के टा किलो दै छौ? कटलका लेबो कि सौसका? ना, मीट हेबै, मीट। मीट 180 टका चलै छै। भाईजी, एतऽ एके बारी में एते महगो नहि दहो। एक दू टका कम करी। तऽ मीट दए दहो 1 किलो। 70 पीस निकालू भैया, 70 पीस। 70 पीस ना, झाटो पीस निकाल। केटा भए गेल भाईजी? 150। चलते बहन जो पीस खैबै। चल मुर्गा बनायल, चल बनबै। जल्दी बने दे, यामू जली दे। चल चल फटाफट, गैस सब के जुगाड़ सब कम। चल चल या तो या सब। दोकानो जाना छै, मसाला आना छै। फेर तेल मसाला सब लऽ देबो हम। हाँ। तकर हम तेल मसाला सब दे बोलो ना, तेल मसाला देबो। इक्का तेल मसाला सब है। कौन चीज सब लेबा बोल? तेल दही, मीट मसाला दही, आरू यहाँ सब न देबो, आरू की देबो? एगो मीट मसाला आरो। हाँ, तेल दही। खुला तेल हम बनेलबो, उ डिब्बा वाला दे है, वो डिब्बा वाला टेलीफोन। हो, ओते कम नहीं हन छै, जितना कम जितना लेबे के टेलीफोन टेलीफोन। आरो की दियो? मीट मसाला दे दे। डंटियो वाला मसाला लिया, डंटी वाला। आरू की आरू की लागे? डंटी वाला मसाला। पूछो, अरे पकड़ दे तो चल कर जल्दी मीठ उठौनी ले, जल्दी नया साल में मनेबे भाव। चल ना, दुकान बढ़ाइ छु। दोकान दोकान बढ़ा रहे आरू जे सब लागतो मसाला सब ले लिहन। ठीक छै, ला लेबो, चल। ठीक छै। किलो मीट ला। साफी दियो, साफी दियो, साफी दियो। बाप रे, जी हाथ में पानी गिरे छै। कहाँ से साफे अंदर है दादा, गमछा दे। ना रे, जी हाथ में जो पानी गिरे छै। जी जी लो छु। उतार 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 रे, रोस जड़ी जी तोरे। उतारे छु। दादा अगले में। ठीक हो तो थरिया निकाल, थर थर ई हाथ का चुकाइस। हटका ले, हरिया ले। थरिया ले पर से चल और सब भाई चलता। तोरा ना मिलतो खा लूनू। ए, एकरा बेटे जोर बात। ना दे ना। ना। सब छ। चंदा हम देला। आनियो जे मौस मीट जे खरीद को दूर से टम टम पर चढ़ी के। चल चुप। तोरा खाली जोड़ भात। भात देन तो बारू। दे भात कुछ कुछ नहीं मिलतो। ए रे, हमरो हम कतना कोन देना? तब कते दियो? हैं? ठीक है, दे आबे दे। हमरो हम नहीं छुरी अपनो देखे, हमर गाय कते लेलो छु। हमरा हम चुत्तर पीस नहीं, चुत्तर पीस हमरा के बनेलो कोनो चुत्तर पीस। अब बेटी से चुत्तर पीस नहीं होइ छै, लेग पीस होइ छै, लेग पीस। चुत्तर पीस होइ छै। आ वही सौ तोरा उ कोई चुत्तर पीस लेग पीस में खाली जोर भात में, जोर भात। पैसा कोई देले नहीं दही छै। ने एगो चुक्कर पीस मुँह झल कोई जोर नहीं छै, झोर बात, खाली झोर बात। एक फाइल दे ने एगो पीस। फुर्सत एक छै फाइल दे ओते ने। ना। ककरो में कम छै, ककरो में बेसी हमरो छै। में कम छोड़े। हेलो। हाँ, अब नहीं होलो। चल ठीक छौ, तो खो पी आबे। पौनी दही ने खैबो कनो पौनी दम तब ने। पौने पौने के देतो? पौनी दम। बापा तो कौन अपनो से पौनी? देबो हो। चल अपनो से कोनी ले। पौनी ऑन अपनो से। बैठ। खेलो भाई रो करण दू एक्टिंग कर सब जा चो, हम खेला धो ठीक छौ। बहन चो कत्ता खाले सारा गिरी गेलै, फिर आयल सारा को पैसो न देले छै। देखी ले भाई, बस सब भाई खाइए न। अरे भंजू ढेर खा लियो रा, खाइत लेबे करला। आब तो चला घर तर, आब की करब? घर जाय की करबो? एखनी कनी गो जे मूड उड बनाय ले। तबे की दल कनिटा नोची। साल भर बाद आबै छै। नचमाय तब घर जाय लौरा तऽ नहि पकड़मे। रे डीजे वाला, गज गाना चालू कर। पतिया नतिया पटना बा, देवारा ढोरी चटना बा, देवारा ढोरी चटना बा, घर में घटत घटना बा, घरवा में घटत घटना बा।